सब गोटाके नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। मनीष झा मिथिला समाचार पेज देख रहल छी आओर यूट्यूब चैनल मिथिला समाचार, फेसबुक मनीष कुमार मनी के नामसँ। काल्हि खना रामप्रीत मंडल एगो बयान देलथि हँ जे हम तऽ जनतासँ जाइ छी भेंट करै, जनता जाइ छथि भैंस चरबै लए। दोसर जे खबर आयल जे मीसा भारती कहलखिन जे हम प्रधानमंत्री बनब तऽ सबसँ पहिने प्रधानमंत्री मोदीके अरेस्ट करब। आ तेसर खबर जे रहै पूर्णियासँ पप्पू यादव निर्दलीय प्रत्याशी के घर पर पार्टी ऑफिस पर छापा पड़लै और तमाम गाड़ीके सीज कऽ गेलै। ताहिमे से 2 गो गाड़ीके जे छै से प्रचार जे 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 गाड़ी प्रचारमे जाइत रहै ओहि गाड़ीके जे छै से अहाँके जब्त कऽ गेलै। तऽ ठीक छै, ई लोकेशन जे छै से कहबे केलहुँ हमसब, नहि ई पूर्णियाके लोकेशन छै, पप्पू यादवके लोकेशन छै, नहि अहाँके रामप्रीत मण्डलके लोकेशन छै। रामप्रीत मण्डल कहलक जनता जाइ छै भैंस चरबै लए, हम जाइ छी जनतासँ भेँट करै लए। तऽ ओ आखिर झंझारपुरके जनता हुनका जवाब देथिन, कियाकि हुनकर प्रत्याशी गुलाब यादव मैदानमे आबि गेलखिन हँ। तऽ ई जे लोकेशन छै अशोक यादवके लोकेशन छै, ई मधुबनीके छै आओर हमसब एहिठमा आयल छी। की भेलै सर गाँवके नाम? अब गाड़ीमे रहो। सप्ताह भेलै। हाँ, सप्ताह भेलै। की नाम भेलै अहाँके? प्रकाश मुखिया। अहाँ सब मधुबनी लोकसभा पढ़ै छियै? हाँ, मधुबनी लोकसभा पढ़ै छी। अहाँ अशोक यादवके आइ तक देखलियै हँ? नहि देखलियै हन। तऽ की लगैया अहाँके गाँवके, अहाँके जनता जनार्दन के की मूड यऽ एहिबेर? जय श्री राम। जय श्री राम। तऽ मतलब बीजेपी? बीजेपी। आखिर अशोक यादव से के नाम पर देबै कि मोदी के नाम पर? मोदी के नाम पर। अशोक यादव तऽ नहीं एलथि हँ। नहीं। तऽ आखिर मोदी के जी के कोनो एहन काज बताउ जे अहाँके नीक लगैत हुए आओर हुनका से मतलब प्रभावित छी अहाँ? मोदी जी के से जनता सब खुश छै, कोई चीज के दिक्कत नहीं रखने छै मोदी जी। जेनाकि एगो दूगो काज के नाम बता दिअ। काज हम यहाँ सबके सब चीज देते है मोदी जी, तऽ और कोन के काज चाही? राशन कार्ड, सब चीज है। आयुष्मान कार्ड बनाओल, सब चीज बनि गेल, सब किछु बनि गेलै। अच्छा ठीक छै, मतलब अहाँ मतलब अशोक यादव के फिगर पर नहि और जे छै से मोदी जी के फिगर पर वोट देबै, मोदी जी छथिन ताहि दुआरे। जी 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 जी, मोदी जी के। मतलब एहिबेर हुनका मोदी जी के जितेबे करबनि? जितेबे करबनि। अच्छा ठीक छै, चलू और किछु दादा लोग से बात करै छी। चाचा की नाम? लाल मुखिया। लाल मुखिया। लाल मुखिया। की मोदी जी? मोदी जी। की फातिमी जी? नहीं, मोदी जी। मोदी जी कमले के बटन दबेबै, लालटेन नहि दबेबै? हैं, लोग कहै छै छै से ब्राह्मण सब मोदी जी के दै छै, बाकी जाति नहि दै छै। नहीं नहीं। जय श्री राम। जय श्री राम कहै छथिन। चलू नहीं, ठीक है, मोदी तो सबके जीवन है तार। मोदी गारंटी। हाँ। अच्छा। खाना पीना वएह दै छथिन, वृद्धो पेंशन दै छथिन, मकान दै छथिन, बहुत के वएह देलखिन। ठीक है, ओहि सब बढ़ि कऽ नहीं कुछ है। ठीक। हाँ कहियौ, की कहै छी? मोदी जी के एक अथी मलाह बच्चा के एकोटा के देलकै नौकरी? हाँ, एकोटा के नौकरी नहि देलकै। पढ़ेबो केलकै, एते पाइए नहि तऽ घूस देबै हमसब। की नहि बात पूरा गप नहि बुझलहुँ, फिर से फरछा कहियौ। कहै छी से मलाहक बच्चा के एगो के एखन तक नौकरी नहि भेलै। कतऽ के है के से नौकरी नहि? गो बच्चा यऽ अहाँके? आय, 2 गो। कते क्लास के यऽ? आय, कते के बी ए केने है। हाँ, तऽ की बी ए करै छै तऽ अखन की कए रहल छै? आय, अखन की कए रहल छै? पढ़ते है। तऽ फेर की चाहै छियै अहाँ? नौकरी। वैकेंसी तऽ बिहार में तऽ 5 लाख 10 लाख टीचर बनले हैं। देखियौ यूपी से महिला सब आबि कऽ टीचर। तऽ घूसे मांगे है तऽ पाइए नहि रहतै तऽ हम घूस दऽ के कतऽ से पढ़ी अथी करबै? के घूस, के घूस? के मांगे है घूस? से में मंत्री है से घूस मांगे। इसमें ये नहीं नहीं, हाँ पूरा बात कहियो, जाके उठेलिए हैं तऽ पूरा। हाँ, के घूस मांगैया? के मांगे है? कोन विभाग? कोन विभाग? कोन विभाग? कोन होइ से हमसब एते बुझै छियै। किरानी, किरानी सब होइ है, कॉलेज के किरानी है से घूस मांगे। अच्छा चलू ठीक छै। और की जनता जनार्दन से मूड करै छी अब और नौकरी नहि। अब बौआ आ गया। अच्छा सर बजबै किछो? हम यार कथी बाजब यौ, अशोक यादव के हम यार चिन्हबे नहि केलियै। हाँ नहीं नहीं, केलियै कहियो सकलो देखै आइ तक एबो नहि केलक, कहियो नहि आयल यऽ। तैयो ई सब कहै छियै मोदी जी? नहीं, मान के चलू अशोक यादव कहियो एबे नहि केला तऽ हम यार केना चिन्हियै जे मोदी जी अशोक यादव। एबे के किम्हर मूवमेंट बढ़ि रहल छै अहाँ सब? हमरा आर के प्योर हम यार छी एकदम बीजेपी, हमरा आर के कतौ कुछ नहि है, कतौ लालटेन पालटेन कुछ नहीं। तैयो फेर कहै छै अशोक यादव नहीं आयल हन तैयो हुनके? नहीं। अशोक यादव के नाम पर कि मोदी जी के नाम पर? मोदी जी के नाम पर। मोदी जी के नाम पर। ठीक छै, चलू जनता जनार्दन के मूड की बाबा? जी की मोदी जी के नाम पर कि अशोक यादव के नाम पर? नहीं, मोदी जी के नाम पर। मोदी जी के नाम पर। बिल्कुल मोदी जी के झंडा लहरते, मोदी जी के झंडा लहरते। कहबे केलहुँ हमार सबके मन के बात मिथिला समाचार के एपिसोड नंबर 358 रहा गुलाब यादव जी संगे, जेना वीआईपी पार्टी के उम्मीदवार झंझारपुर लोकसभा के क्षेत्र से रहे और काल्हि हुनकर आगमन भऽ गेलै हँ। अहाँके राजे टोल प्लाजा लऽ कऽ मधेपुर, झंझारपुर, फुलपरास, घोंघटिया, बाबूबड़ी, खजौली हर जगह जयनगर गेलथि। लेकिन रामप्रीत मंडल जे हुनकर पत्नी छथिन ओ फेर वएह गप कहलखिन, हम जाइ छी जनता से भेंट करबै लए, जनता जाइ छै भैंस चरबै लए। लेकिन एहिठमा जे ई जे लोकेशन यऽ मधुबनी लोकसभाके यऽ, ई अहाँके मधुबनी लोकसभाके एरिया पड़ै छै। गाँवके नाम कहली सर? सप्ता। सप्ता पड़ै छै हिनकर सबके, मतलब अहाँ सबके बस्तीके मलाह टोल छियै, मलाह सहनी, सहनी छथिन मतलब वी I P पार्टीके। लेकिन फेर ई सब नहि वी I P Mukesh Sahni कतहु गेलखिन हँ, लालू यादवमे शामिल भऽ गेलखिन आरजेडी मे, लेकिन नहि ई सब अशोक यादवके नहि चिन्है छथिन, लेकिन मोदीके गारंटीके चिन्है छथिन। मोदीके, हाँ, मोदीके गारंटीके चिन्है छथिन, मोदीके वार्तालाप से चिन्है छथिन, मोदीके सब प्रभावित छथिन। तऽ हिनकर सबके मूड छै एहिबेर क्लीन स्वीप, जय श्री राम के नारा दै छथिन। और एक बेर कहि दियौ, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम बोलो, जय राम, जय श्री राम, जय मिथिला, जय बिहार। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मिथिला समाचार ई एपिसोड नंबर 359 रहे। फेर हम सब भेटै छी झंझारपुर लोकसभा से। धन्यवाद सब गोटा के। जय मिथिला, जय जय समाज, धन्यवाद।